इएह टावर छै, देख लियौ। अखन हम जस्ट टावर चौके पर ठाढ़ छी आ टावर चौकके अन्दरमे कथी सबके दोकान छै से अहाँके हम देखा रहल छी। देखियौ, हम टावर चौकसँ अन्दर आबि गेलहुँ हँ, तऽ दोकान सबके देखै छी। सबटा टावरे चौकके दोकान। आइ चूँकि राहुल गाँधी आबि रहल छथि, हुनकर जे छै से अहाँके छै अथी, ताहि दुआरे पुलिस प्रशासन कनि ज्यादा छै, टाइट छै। देवघरमे लागि रहल यऽ जेना अहाँके पूरा जे छै से अथी भऽ रहल यऽ, तऽ पुलिस प्रशासन सेहो टाइट छै। चलू आब आगाँ अहाँ सबके जे छै से देवघरके पूरा जे छै से मार्केट सब घुमाबै छी, देखाबै छी की सब छै। ई टोटल टावरे पुरका दोकान सब छै। टोटल जतेक भी दोकान देख रहल छियै ई सब टोटल छै टावर पुरका दोकान। ओ कथी सबके दोकान अहाँ देख सकै छियै अपनो। ई सब छै, बहुत सुन्दर मार्केट लागै छै टावर पर। देखू, खाना पीना से लऽ कऽ टोटल सब चीजके दोकान छै। तऽ अहाँ देख सकै छी जे की सब छै, कते दोकान छै एहिठमा।